नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और मानवता का शर्मसार करे वाला एकटा घटना सामने आयल अछि। घटना मधुबनी के बतायल जा रहल अछि। आ एकटा एहन घटना घटल हँ जे हैवानियत के जतेक हद होइ छै तकरा पार कए देलक। नाबालिग मूक बधिर लड़कीसँ गैंगरेप कयल गेल और तकर बाद जे छै से ओहि लड़कीके आँखिके फोड़ि देल गेल। एहन तरहके घटना सामने आयल अछि। बिहारके मधुबनीसँ एकटा एहन घटना सामने आयल अछि जतऽ एकटा मूक बधिर लड़कीसँ गैंगरेप पहिले कयल गेल और तकर बाद लड़कीके आँखिके से फोड़ि देल गेल। दिन दहाड़े भेल ई वारदातसँ इलाकामे सनसनी फैल गेल अछि। पीड़ित लड़की के उम्र करीब 15 साल बतायल जा रहल अछि। लड़की बाजि नहि सकैत छल, सुनि नहि सकैत छल, केवल ओ केकरो चिन्ह सकैत छल। यह एकटा वजह हेतै जाहि वजहसँ अपराधी सब ओकर दुनू आँखि जे छै से फोड़ि देलक। बहरहाल पुलिस अपराधी सबके गिरफ्तारी के छापेमारी कऽ रहल अछि। मंगल दिन के ई घटना बतायल जा रहल अछि। बिहार के मधुबनी जिला सँ मंगल दिन मानवता के शर्मसार करे वाला ई घटना सामने आयल अछि। घटना हरलाखी थाना क्षेत्र के कोनो गामक बतायल जा रहल अछि, जतऽ एकटा मूक बधिर लड़की के संग गैंगरेप के बाद जे छै से आँखि फोड़े के मामला सामने आयल अछि। अपने सबके बता दी जे पीड़िता जे छै से नाबालिग छलथि हँ आ हुनकर उम्र जे छै करीब 15 साल बतायल जा रहल अछि। ओ बाजि आओर सुनि नहि सकैत छलथि हँ। एनामे ओ केवल अपराधीके देख कऽ खाली पहचानि सकैत छलथि हँ। शायद इएह वजहसँ अपराधी हुनकर जे छै से दुनू आँखि फोड़ि देलकनि। स्थानीय लोकक जँ मानी तऽ जतेक भी अपराधी छै से गामक छी, एहन तरहके बात कहल जा रहल अछि। बहरहाल पुलिस अपराधी के गिरफ्तारी के लेल गाम में छापेमारी कऽ रहल छथि। परिजन सब द्वारा घायल अवस्था में पीड़िता के उमगांव सीएससी में भर्ती करायल गेल, जतऽ सीएससी के चिकित्सक सब द्वारा जे छै से बेहतर इलाज के लेल डीएमसीएच रेफर कऽ देल गेल। सीएससी के चिकित्सक बतेलनि जे लड़की के आँखि जे छै से कोनो नुकीला औजार से जे छै से फोड़ि देल गेल अछि। घटना के संबंध में हरलाखी थाना अध्यक्ष प्रेमलाल पासवान बतेलनि जे पीड़िता के एखन फिलहाल इलाज के लेल मधुबनी सदर से डीएमसीएच रेफर कऽ देल गेल अछि। पीड़िता के परिजन के बयान एला के बाद न्यायोचित कार्रवाई कयल जायत। ओ कहलनि जे लड़की के खोजैत जखन ओकर परिजन ओहि जगह पर पहुंचलथि तऽ ओ एकटा युवक के खून लागल कपड़ा पहिर के जाइत सेहो देखने छलथि हँ। एहि आधार पर बाद में एकटा आरोपी के गिरफ्तार सेहो कयल गेल अछि, जखन कि अन्य आरोपी के पकड़े के लेल छापामारी लगातार जारी अछि। फिलहाल एखन के लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हम अपने सबके समक्ष किछु विशेष जानकारी के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो खबर नीक लागैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।